लिपस्टिक लगबै छौ पाउडर ऐसनो देखी जब कहलकै बच्चा तो लिपस्टिक अरे हरा शंखनी अगे आबो या अरे बच्चा हुचकै या हमर अगे ठोर सुखि गेलै कानैत कानैत हम सब बनेबै कि भनसा करबै केकरा लेबै हम हरदम मोबाइल करै छी तू हैं अरे ए दलान पर जे टाइम जे छौ कते इज्जत दै छै ने गे खाली जोर दै छौ अरे ये लो जाल में रहा और या कदी ले वाह कदी ले आ यो देखी तो देखी दे या या अब बहू का की करे छौ कता छौ बहुरिया हे हम ओकरा बात करबै कि हम चिनका कर लेबौ ना की रे। करबै हम ओकरा जे छै बच्चा आर देह आर पर जे बुलै छै ने ओकर जे छै से कनि एज जे छै घटऽ लगै छै ताहि दुआरे चाहै छी जे हरदम जवाने रहै हमर कनिया बच्चाके तू ही लेने रही माय ओकरा एकटा काम नहि करऽ दै की बच्चा के हमही लेने रहब हूँ वही में गुजर जेतै पूरे परिवार का सौंसे गाममे हमरा बहरिया से सुख पालकी ककरो छै ने गे कह ने बच्चो के ने ताकै छौ बच्चाके तू लेने रही ने कथी ने कहलकै भेल बेटा मरल जा कीन ले ओझा ताकल जा चल चल रे शंभू चल काठमांडू हाँ, देखियौ। चल चल रे देखियौ बच्चा। शंभू चल काठमांडू मैं गे हमरा बच्चा के हमरे जकाँ मुंह लगै छै ने तऽ, ए, देखी एगो हुचकै छै एगो कखनी से ने कखनी से फोन ओ गो के अरे मारलक बौरिया का बोल भी ना रे ले तो काम कर भी देख रे लेना रहिया गाना गीत गाबी वही में गुजर जतौ पेट भरतौ कथी करै छै हवा लगबै छै हवा लगबै छै एक फेस फूस कर जो कथी कहै छै फेस हमरा कहलो ने बाप जल हमरा आरके केना रहू फेस वॉश फेस वॉश करे छै फेस वॉश ना रे हमर कनिया जे फेस वॉश कए लेतो तऽ जेना लगतै हीरोइनो सब उ बड़का हीरोइन जकाँ लगैत रहै छै लेहार भी कतबो बैठ के पेट भरतौ नहि एक घंटा पेट भरल परामलाल सब चीज सोहाय छै फैशन हैया देख ले हँ देखैया कते नीक लगै छै हीरोइन जकाँ एगो बच्चो के छोड़ि देने छौ गै बुढ़िया कथी ला कटक कटक करै काम छियै देतौ गे पाँचो मिनट नीक से मेकअप करे ला नहीं दै छै बुढ़िया बाप रे बाप के लिअ ओ बाप रे बाप मुँह केहन लगैया मुँह केहन लगैया हाँ, के लिअ तोर मुँह मेकअप केहन के लिअ लगैया हमरा चल, माय हमे करबो। हमरा माय के मुँह मारिए जकाँ लगैत रहै छै की अहाँके मुँह कनिए जकाँ लगैत रहैया हम कनिया छियो ना तऽ कनिये जकाँ लागबो की हाँ मैं भी हे देखी ने कते रूप सुने हमरा तऽ सोहाय नहि यौ 5 मिनट तोरा देलियो लेहर- तोरा लेहर अहाँके नहि बच्चा सम्हारे खातिर सेहो नहि सम्हरै छौ ना देखी तऽ कते बच्चा हुचकै छै छै एको कते बच्चा हुचकै एको रत्ती गाजा माजा छै बच्चा पर हम अहाँके की कहने छलियो बच्चा के नहा धोआ के साफ सुथरा करके तब हमरा दैया हाँ हम एहन साफ कचरा सुथरा करके दही ने एकरा हम एहन कचरा बच्चा के नहीं पकड़ै छियो ठीके जेहन छै। बाप बकलेल तेहन बच्चो बकलेल भेलै अरे तू देबी हमरा सब बुढ़िया अरे ये मारी छी, हे देखी ता हमरा हाथ लगे झगड़ा नहीं उठा झगड़ा नहीं उठा लक्ष्मी भाग जे तो लक्ष्मी के मैं गे लक्ष्मी के भाग जे तू नीक से कपड़ो लक्ष्मी लगबै ला चा। नहीं दै छै हाँ, नीक से हाँ नीक से मेकअप सीटू करै ला नहीं दै छै जीना हराम ई कर ई खोल खोल छोड़ दे ना हमरा पकड़ बे ई- ए स्टॉप हमर छोड़ स्टाइल दे, छै तऽ छोड़ दे। हमरा पकड़ बे लक्ष्मी भाग जे तो मैं के छोड़ दे ना देखै देखियो बुढ़िया के समझा दियो ज्यादा फटर फटर नहीं करे समझा देबे एकरा कते कला एहन सुंदर बच्चा के छोड़ कर ए एहन सुंदर बच्चा के नहीं मारी हे नहीं मारी ना ना उजार दे जो हमरा पर मुंह नहीं मिले है ककर मुंह नहीं मिले छो ये हमर बच्चा नहीं छियो अरे कते बेटा छी। फोहर पर राखि देने है छी गंदा लागे छै पूरा तऽ सफा के ने केली गंदा तू कथी ला छी तू तो सफा हमे कर कामो ना करबै सब काम हमही करबै चिनको के हमही करबै कहियो काल तो हम सब तो करै छियो सुन ना, बेसी मेरी। कर। कहियो काल एकरा ई बच्चा के सफा कए देबी ठीक रही डालो ना देखी एना डालो डालो ना देखी डाइलो न देखिए बेसी बस बिना बेटा बेटी का पोसऽ हाँ, नहीं मारी, धिया पुता पोसऽ लागी सकते ही। धिया पुता लागी काहे काहे करै छलै आब धिया पुता भऽ गेलो तऽ आब बेसी बजै हाँ छियै सएह तऽ धिया पुता भए गेलै, हमरा पोसबी तब ने एकटा बच्चा के 5 मिनट सम्हारे न सकैया आ कहै छै धिया पुता डुन मुन डुन मुन घर पर चाही खेलेला आब छौ तऽ बेसी बेसी भेला कते बुझै छै हमर कनिया माय गे तऽ ओकरा दूध हमही पियेबै पानि हमही पियेबै खाना हमही खियेबै बच्चा जे तऽ पोसल जेतै। बच्चा ततरे कच्चा कचरा बच्चा के के पोसै छै ए, ए, माय पोसै छै बच्चा के माय पोसै छै माय के प्यार होइ छै बच्चा जो धरा देबौ ये हमे धरा देबो बेसी बजली ना तोरा धैया देबो बुढ़िया चश्मा वाली नहीं तो अपना आर के जे छै ने बुढ़वा बढ़िया जे मरि जेतै बुढ़िया तऽ राज करबै राज की अखनी छै छोड़ि दियौ एकरा कते काल से पिया नहि देलियै यऽ भोरे भूख से बच्चा हाल लोट भए भूख से, भूख से तोरे बुझाइयो, भूख से भोरे देलियो पिएला दूध। फैशन बात बच्चो तक तकते कहले जो। हे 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 देख, हे हे देख, हे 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 देख, जो, देख, बैठ। देखली? सही कर के चंडाल निकली लही ने के। तू हे छाती चंडाल पर कथी के दालमा भए गेल जो न संभाल न बच्चा के, संभाल न। एक बेर लही ना गे देखियो कते देर में देखी ना तते कचरा लागि गेलै न। गेलै रह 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 रह। कहै छियौ बच्चा के नहा धोआ के साफ सुथरा कर के राखू तब हमरा दियौ, हम नहि पकड़ै जो छियै। जो लिपस्टिक वाली जान हमरा करबी हे देखी तऽ उन तले बच्चो पकड़ै छै, उन तले ओहिना करबै तब हेतै। देखै छियै जना जना ई करै छौ एना तू ठोस मोटिया एकरा जमान में। मैगी कोटा पैसे कोटा पैसे बाबू हमर बहुत बुढ़िया नी तऽ आराम से बैठे ला नहीं दै छै न तऽ आराम से कपड़ा लगबै ला दै छै जखन ना। भी चिनका के एक बेर नहीं देखै हरा संकनी मैगी कथी लगा भगवान देलको। सुन ना हे देखी ना मैगी हमर कनिया महान लोग छै कि बड़का भारी ज्योतिषी पंडित पढ़ल लिखल कम छै। तोरे के तऽ कनिया छै दुनिया। अहिए बुझै छियै हमर बात, बुढ़िया देखी ना बुढ़िया हाँ। हरदम कचर कचर करे, अरे, झाड़ भोर दै में छी। उठे, भोर में उठे कचर कचर अरे, करे, झाड़ शाम तक की कचर लगा कचर दै करे। छी? बच्चा लगा भरि दिन लेढ़ल सोढ़ल रहै छै आ एकरा क्या हाँ देहे के मारी फिट मारी ना, मारी ना एक बेर तोरा धइए देबो बुढ़िया। देहे मारी शरीर देहे घटि जेतै, शरीर घटि जेतै। एकरा तऽ हम चारिए दिन मे हम खटिया जाइ देबै बुढ़िया। हे, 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 हे। हे, धइए देबो। खटिया देबो मचका देबो बाजार खसल। आइ तू न ई घर से तोरा हम नहीं निकाल देलियो ना तो हम तू ई हमरा घर के निकाल पुतहु नहीं दिहे। छियै, बुझली? अपना बच्चा के एहन सुंदर सल्लै छै कनिया कला प्यारो कनिया सुंदर नहीं है। जे अहाँ बकलेल छियै ना बच्चो बकलेल भेल। हम बकलेल छियो। तू बड़ होशियार। हम छियो ना, कहीं हम कोन हीरो होशियार हैं। चाहिए लत बड़ होशियार बा। मैं भी हम होशियार छियो तो तू केना छियै? अरे पाँच जो गो बना बच्चा के हमरा। सम्हारे ला नहीं घर सकै भर छियै। तू सोइ छी। ई खर। ई मचा ले ना। नहीं मारी छोड़ छोड़ मचा ले। ये आए ना। हमरा सोए दे देबो करी अब। लोल का। अहँ, अहँ, अरे, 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 अहँ। अरे, अरे, तोरी। अही के कान से बुढ़िया के अरे, खचर तोरी। खचर करे। ओही के, ओही अरे, के कान आदमी से छियै, बुढ़िया बड़ी के मारी तो चौड़ा के मारी तो हमरा पकड़ बुढ़िया। मारी तो अरे छोड़ दे मारी रे। मारी ना गर्दन तोड़ दो यार। तोरो गर्दन तोड़ देबो। गर्दन तोड़ देबो हो। छोड़ दे तोड़ रे। देबो यार तू बच्चा के ले, ले। गर्दन तू नहीं गछै छी। आ, नहि गोठै छी। आ, तू कथी ला बैठ के खाय ला खातिर छियै? छोड़ दही। एकरा मन ठीक कए देबै हम। तोरो मन ठीक कए देबो बुढ़िया, मन ठंडा भऽ जेतौ। कनिया मान ले दुलारे भए गेलै। कानै दे दे कानै छै। छिया सब कचरा लगा देलकै देह पर। छिया बाली दे। ले ले कते ले। नहा धोआ के साफ बनि के छलियै। एक बेर लिए चलू पिया दियौ। कानै छै अरे हो हम कहै छियै पहिला बच्चा के साफ करि के लाबू तबे हम छुबू बच्चा के। ले साफ कए दै छियौ। नहा धोआ के लाबू, एना नहि होइ अरे छै। गुम लागल छै एकरा बच्चा के। गुह लागल छै, कते गंदा गंदा लागल छै ना, नीक नहि होइ छै। तोरा खानदान में हमर नीक हेतै, तोरो खानदान में टॉप हेतै। हाँ टॉप हेतौ बेटा, जेना बकलेल नहि छै ने बोतल अरे, बकलेल नहि लगैया। एकर खानदान समतोला फरा छै की। ले एक बेर पिया दियौ। हे, नहि हम नहि पकड़ै देखै छी? छियै। एके बेर लियौ ना। हम अहाँके कथी कहलियै बच्चा के नहा धोआ के लाउ। नहेलिए धोलिए सेंट छीटलिए तब देने रहिए ना। सेंट छिटलिए अहाँ भोरे से कतऽ गेल बच्चा के छलियै? लेबै तऽ लेबै जान मारि दिया। हाँ? जान मारि जान दिया। पकड़ लगा दिया। मरतौ बच्चा नहा देबही तऽ। की मरे के बाप के छोड़ दे, छोड़ छोड़ दे मैं छोड़ दे रे, मोर रे। तोरा तोरा आइ हम मारिए देबौ छोड़ दे, बेसी। ना तू रहबी ना घर में झगड़ा हेतौ। मारिए दे, मारिए दे। तोरा हम अरे छोड़ दे रे। मैं आ, पहलवान। बुढ़िया के तते हिम्मत चलि एलै आइ हमरा लाज भऽ बच्चा खातिर हम सब कूट उठा देबै। ये, हम तोरो नहि छोड़ब। बुढ़िया के सपोर्ट में बजै छियै? नहीं तोरा सपोर्ट में तू तो कते नीक लोग छी जे। ला बच्चा के ला ला ले पिया तऽ तू। हम नहि पिएब। फेर तू मारि। करैत रहतौ। ओ, मैं गे कथी ला हल्ला करने छी के भोरे से? बाप रे रे, ई तऽ हीरोइन बनि गेल छी रे। एकदम नहि बच्चा। तेरी लोग का बच्चा ले तो ले अपन बच्चा। हम नहि लै छियौ बच्चा तच्चा, हमर बच्चा नहि लिए छियौ। के बच्चा का। वैसे ए गाँव भर दिन मांगे लगे तो ले भी तू फेंक देबो। नहि लेबौ। ला दे ने ला दे ने ले ले जो। अरे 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 तार मगे दे। ले जा अपन बच्चा। रे। और ले जा, जा। और गंदा पर लड़ा दे। छी, छी, छी। आब तऽ हम छुपल नहि करबो, छोड़िए दै छियौ ई बच्चा। छोड़ दे, छोड़ दे, बच्चा के दस आग के देलौ। ले ये पानी लगल अपन बच्चा तोरा जा। छिया गो हम नहि पकड़ै छी, छिया तते गंदा कए देलकै ना। छिया हल्ला उठा के राख देने से भोर से। तू कथी पंचायती करे ला आयल छी? पंचायती करे ला छी। तू बजा ना हो बजा ना। मौगिया नहीं त तोरा बाबू के घर छियो एते आयल छी कॉन्ट्रैक्ट करे ला। आ देखै छौ भौजी भाई केना केना बजै छौ वएह शिक्षा छै भौजी के नहि टेलै छै रे, नहि गुदा नहि छै। भौजी भऽ के एना नहि बजै अपना गाम में एहन कपड़ा ककर भौजी लगबै छै कहाँ ना हो कुछो हम लगबै छौ कथी कहबी कपड़ा एहन लगबै बाबू जाय से मरले नहीं तो घर के इज्जत बेच के खेल गई है है इज्जत कखनी बेचली कखनी इज्जत बेचले से गए ओ से भौजी के शिक्षा मैं तो मुंह लगे ता हमरा कुछो शिक्षा के तू बीच में कथी बजै छियै कोनो इज्जत नहि हमरा अखनी राखलक ई मॉडल के गाम से बाहर लाके चल जा तेरी तो घरे यहाँ बुढ़िया कारण से घर में ए ए फिर जा से ने बोल बुढ़िया तुरिया ने बोल तो कथी बजबौ बुढ़िया छै तऽ बुढ़िया नहि बजबौ तऽ कथी हम के तू बुढ़िया बजबी सुन ना हरदम बच्चा सब साले कतऽ जगह फेसबुक ले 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 एक बेर ले हम नहीं चुकै छौ और गंदा ले ला देले अब तऽ हम ए हमर बच्चे नहीं ई जिया देते बच्चा के एकरा कहीं दुनू टाके ससुरे चल तो बच्चा तच्चा के लागे काय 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 किच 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 ना बच्चा के नहीं जाए दे बच्चा के किसी में नहीं देखो बोला बस हमरा के एकरा चलता सब बोली चल रहल छै हमरा एनियो एनियो मार दी छोड़ा बदमाश है बदमाश छै सब के अपन संगे चुप ना कनिया जे छै से कनि चिकन चुनमुन रहै छै ने। कनिया जे छै से एक नंबर मौगिया लागल छै मौगी जे जे कहलक से सब सुनलक ये हमर बात माने के ए सबके बात माने अहाँके बात मानिते छी बिना के घर से निकाल बच्चा के लऽ ले दुनू के निकालि दे तोरा घर के अथी जे लक्ष्मी छी लक्ष्मी एतऽ बाबा सन मैं के मारी तकरा अपने भाग तू भगा तकरा जेबी दुनू खिले जेबी भगा तो हमरा लगे ई दुनू के भरि दिन झगड़ा तोरा करै तते तोरा तते बच्चा के हिम्मत एकर ले आ चल जाए तोरा ससुरा के छोड़े ना ससुरा में रह जा समझा देबै रह ना ए हमरा माय के मारै छियै समझा देबै रह ना समझा दै छी अहाँके तऽ समझू ना कथी समझू ससुरा ला जाओ नहीं नहीं समझाबिया कते बेर समझलियो कि बच्चा के नहा धोआ के साफ सुथरा करके राखू हरदम कचरा पर ई एकर हम जल छै नौकर छै बेटा तो बाबू ना कर जो हमर माय धिया बेटा तोहर। धिया पुता खातिर सब तते ख्याल पोसबै छै हँ। धिया पुता नहीं, नहीं, नहीं। हमरा तो बाबू के ना कर जो हमर माय ए ए की आवाज बड़का छी त दुआरे नहि मारै छियो एकर बाबू के नाम कते दूर फैलल छै बुझल छौ देख एकर ससुराल के बारे में कहीं ने कुछ फटल छै रे मारै छी हमर तोरा बाबू के घर में फटल छै ना हमरा मैं एकरा भगवान दुनू के भगा था वहाँ से शांत करू ना परिवार में एना एना हेतै कहीं परिवार जाते में ना- ससुराल में एहन कचरा घर में यो बियाह मौगिया गागा जो जे से एकर बियाह भेल छौ ई मौगिया का मौगिया बना देने एकरा छै ससुर के तू नाम बड़का मौगिया बनी जे दिन बियाह हेतौ ने तोरा तू मौगिया देख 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 चल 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 के बोल। भौजी जे जींस पेंट आरु ई भेज लगलियै बाप। बाप के इज्जत बढ़े छै ने गाम में बाप के इज्जत बढ़े छै चुनालाल के इज्जत बढ़ बढ़बै छै ने इज्जत बच बच के खा ई तो और आगे लगबै आग लगबै छै हम पकड़ल हा नहीं तऽ एहन सुंदर की कन्या सब बाबूजी बकले ने में हेतौ बकले नहि हेतै ऐसे नीक हेतै बुढ़िया हे के जो निकल छोड़, छोड़, जो जो हम नहीं निकाल देखियो हम नहीं निकल बोली हम यहाँ निकल रहब। हमरा नहि किया रहै छै निकाल निकाल सामान ले ला तऽ घर में से आबै ता निकाल ओकरा पकड़ा चल जाए ना नहीं हम नहीं निकलबो कथी करबै देखी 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 छी केना कर भौजी के सिंचाई ले छियै छोड़ दियौ ना जा तू और के नहीं बहुत यहाँ घर पर रहबो देखै छु के निकल एकर चल जाए मार के भगा देबै हमने तऽ सोचि देबै हम ई जे छै कराटे खेनाइ मिलै छै हमहूँ बना के सीख लेबै सुख मिलै छै खेनाइ मिलै छै फेर मुँह लगबै छै हमरा माय से तऽ कथी लगे मुँह नहि लगेबो तऽ कथी लगेबो हम कहै छियौ माय से मुँह लगबै तू बड़का से नहि मारै छियै हे मैं से मुंह नहीं लगाई छोड़ा से मुंह लगा ना फेर बोले फेर छोड़ा से फेर हमरा से लगेतै। तू हमरा बेटा के मारियो ने हमरा मारी भगा भगा ना हम भगबै ला आयल छियो हम भगै ला आयल छियो एहि बार बियाह कर आते छै सुनै छी घर के बिगाड़ देलकै मौगिया गप सुन ना तोरे बिगाड़ ले छी घर का कतबो पीछो करबी लड़ाई मार करबी लेकिन एकटा बात कह दे बाय गॉड गॉड कनिया कते हीरोइन जगह लगे केना मौगिया लगा करै छी तू वही दुनिया में छोड़ी हमरा पकड़ लए के दे चल निकल तू अरे पसाठ ले ना हम निकाल तो लए के जा एकरा मार देबै घर का अंदर के निकाल के निकाले ला हिम्मत कर निकल निकल तोर और के किच किच नहीं सुन निकल बैठ ई तऽ अपन घर भेलै निकल। कते हिम्मत छै हम कहै छी निकल निकल घर से जो ये जो भाग नहीं रह हमरा घर में निकल जल्दी हमर माय के बजबो तऽ देह गला देलकै ई मैं सब के गप कनिया काल सुन ना बात नहीं बुझै छै सुनू हम अहाँके कमा के देब ओ छोड़ के चलू एक हम कहै छी चल जेबै मौगी के लए के कचरा घर में हम बच्चा के ले ना बच्चा नहीं उठो नहीं देबो बच्चा तोही पोसना छी हम पोसना है तऽ बच्चा हमरा आर के जे दूध पिए दे ना नहीं किनिए हम होली सब दूध हॉर्लिक्स वाला दूध पिया देबै हॉर्लिक्स वाला दूध पियब जो ले ओकरा नहीं ससुराल लए के मानते में लाना नहीं देबो लए के जाओ ओकरा जो चलू ओकरा बच्चा नहीं सोहाय छै ओकरा नहीं रहे के मन छै ओ अपने कैसे बच्चा चलू नहीं लए के जा आ चलू ना जतऽ हर जतऽ बाजार घूम यहाँ तब पड़ि कऽ जो घुमबो तऽ बढ़िया कथी करबै फेर हमरा माय लग मना भौजी जगह रहतै तब ना। तते स्टैंडर्ड घर के कन्या ले बच्चा के ले ना चल, ले बच्चा के ले चल, चल ले। ले के केना लै छी? ओकरा बच्चा सोहै छौ। ओकरा नहि सोहाइ छौ बच्चा, ओकरा लए के जो, हम कहै छी चल जो ससुरा, चल जो। नहि नहि बच्चा बड़का छी, मारबो अखन गाम पर सबटा के तऽ छोड़ अरे भाई, जमाल भाई देखी, देखी, देखी। बहुत करे छी यार। देखै छी एकरे मन सन के लाग छियो। एकरे- या सन के नहि छौ। यो, यो। नहि देबो जू पोसना छी, पोसना छी दुनूटा जो ने टप पड़ी का या छुट्टी भए गेल, बच्चा नहि सोहाइ छौ। ए चल। हाँ, जो, भाग, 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 निकल। ध्यान बेटा कते भऽ किच जेतै। किच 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 सब दिन हेतै या माय के। अरे सूर्या एकरा नहि बजाबिए। जो एकरा जो अपने हो, पालबै, हो, एकरा अपने पालबै, एकरा राखबै। दूध लागे तू आबै दे, आब दै छियै एकरा बच्चा, बच्चा छोड़ि के गेलै ना, आबै दे एकरा दै छियै। देबे ने कर। अपने राखबै। जो तो हम पैसा दै छियौ, 2 डिब्बा होरली दूध लागे। ताहि दुआरे कहै छै जेहन अपना लागे खिया कऽ पोसि लेबै। जेना ताहि दुआरे कहै छै जेहन अपना छी तेहने संस्कार में बियाह कर। हाँ। स्टैंडर्ड फेर एलो देखै छियै। बच्चा नहीं ने पियाबे ले ठड़ा छै दा। भागला तोरे बिगाड़ ले, पकड़ तकरा। ना। कौन कहिए खंघार ने एकरा, एकरा खंघार ने, मौगी पठेल को जो बच्चा कौन लागे। कहिए बेर जब भी, जब भी। एक बेर जो भाग, भाग। भाग। हरा सर, हरा सर। मैं के एक बेर पिया लेके नहि नहि पीतै। मारि देबै एकरा हम अखन छोट भए के। अरे दूध काटे छै रे। जो तोही बारह पी लिहा। मौगी के बच्चा सुहावे ने मौगिया नहीं तो मौगी के दूध काटै छै सपोर्टर। तोरा तोही पी लिहा, जो। जो पी लिहा तोही। देखली अपना से देख से नहीं करली बियाह केहन भेलो घर में। अपने मन से एको चीज बच्चा पर दादा माजा के नाम नहीं छै बाबू के। ए बुढ़िया फेर, फेर, निकाल देलियै, ओ पटेल को। बच्चा के लेतौ, देख, हमर बच्चा नहीं देबो। अरे पीट ना, पीट ना कर। मारबो कैसे? मार देबो बच्चा बच्चा के के। दिखा तो हमरा। नहीं दे बच्चा, ला हमर नहीं बच्चा। जतू। कष्ट या जो तो। जो, तो। हमरा बच्चा पर तते दाग देखबै। निकाल दो बात। जो, जो। जो निकाल। या तो। ये तो बच्चा के नहीं गछै या ना पीबै या। आ बच्चा भैया नाम तो बच्चे खातिर हमरा लड़ाई उठैया। बाप रे बाप। देखिए दौड़ो गेलै दौड़ो। बच्चा खातिर दूध पिया दै छियो। ले ले अपन बच्चों के चल जो, हम बियाह करबे नहीं, हमरा में हेतै नहीं। हां एठिना जो। बैठ के पिया दे बच्चा दे दे, बैठ के पिया ना, बैठा ना। ई बाजार खा छुआ। ले के चल जो हमरा नजर के सामने से। हमरा नजर के सामने से ले के चल जो। अरे दूध पिया दे जी नहीं ले के जो अपने नैहर में रखिए। ए पिया ना दे, चल ना छोड़ गांव। ले के जो हमको जो बच्चा ले ले चल जा। पिया। तोरा कैसे के ले के चल जा हमरा नजर के सामने से, तू नहीं बुझै छा। अरे ना बच्चा जन्मी न चाहिए, माया ममता हमरा चाहिए तोरा चाहिए। छम छम माजा में। कते माया ममता से भरि जिंदगी my पोसलक से हम नहीं देखै छियै। बोले जा रे अब जाओ। बच्चा लेबै तऽ लए के चल जा, नहीं तऽ हमहूँ बियाह करबै, हमरो हेतै बेटा। तऽ लए के जा। एकरे टा। चल चल चल। जो उतरे रही, ससुरे में रही, नहीं आबे आब घर। नहीं आबे घर। घर में तू उड़ी तो उड़ी। कहले नहीं एगो तोरा के मुंह देखै ने बो। मरि जेबै हमरा आर के तऽ नहीं आबे देखै। अरे बच्चा ला ने, बच्चा ला। कहिया? बच्चा दे दे मैं, दे ले दे दे ओकरा। ले जो, ले जो, ले जो। बाप रे बाप, सब दिन झगड़ा काय किच किच काय किच किच। प्रणाम गोर लागै छी, हम पूजा जनकपुर वाली और अपने सब देख रहल छी मिथिलांचल के नंबर 1 चैनल रामलाल कॉमेडी। हाँ दर्शक बिन, जो अहाँ सबके रामलाल कॉमेडी चैनल के वीडियो नीक लागैया तो एहि चैनल के सब्सक्राइब कऽ दियौ, बेल आइकन के सेहो क्लिक कऽ दियौ ताकि नया से नया वीडियो के जानकारी सबसे पहिने अपने सबके समक्ष में आ जाए। साथ ही वीडियो के लाइक करी, कमेंट तो बिल्कुल करनाइ नहीं बीर सब, कमेंट करू और कमेंट में ढेर सारा प्यार लिख कर पठाबी और वीडियो के सख्त शेयर करी। धन्यवाद।